गोर लागै छी। हम पूजा जनकपुर वाली और हमरा संग में छथि जे अखन तक हमर युगल जोड़ी के रूप में देखैत आबि रहल छी, रामलाल और जनकपुर वाली। तऽ जे रामलाल के जे अहाँ सब वर्षों से प्यार देलियै, हुनके सुपुत्र छथिन धीरज भाई। तऽ हुनका भी एहि क्षेत्र में बहुत इच्छा छै कि हम जेनाही हमर पापा मतलब एतेक नाम कमेलकै मिथिलाञ्चल में, दर्शक के प्यार आशीर्वाद पेलकै, तऽ हमरो ओनाही लोक प्यार आओर आशीर्वाद दे। ताहि हेतु देखियौ, अखन अपन फाइनली अपन कम्प्लीट कऽ कऽ, पढ़ाइ कम्प्लीट कऽ कऽ, ओना भाइ इंजीनियरिंग कयने छथिन। अवश्य। अवश्य, सॉरी, डिप्लोमा, यस यस। तऽ भाइ देखियौ, अपन मतलब जे पेशासँ भाइ बिलोंग करै छै, जे अन्तर्गत जे पढ़ाइ कयने छै, फिर भी हुनका जे कहै छै ने, माँ सरस्वतीके जिनकामे वास होइ छै, हुनका कतहु नीक नहि लगै छै कोनो भी पेशामे। आओर माँ सरस्वतीके वास हरेक गोटामे नहि होइ छै, कला हरेक गोटा नहि देखा सकैए। तऽ जे धीरज भाइ, धीरज भाइके जे एकटा चाहना छै मिथिलाञ्चलमे एकटा अपने सबके आशीर्वादके लेल उतरी, तऽ प्लीज अहाँ सब सपोर्ट कऽ दियौ धीरजके। आओर जेनाही रामलाल जीके सपोर्ट केलियै अपने सब, एकटा मिथिलाञ्चलके एकटा एकदम चाहिदा जनम माने कलाकारके रूपमे अपने सब नाम एकटा स्थापित होइमे अपने सब सहयोग केलियै, तेनाहिते रामलाल जीके अपन लड़का जी छथिन, तऽ प्लीज हिनकर सेहो छविके अपने सब सपोर्ट करियौ। आओर I hope अहाँ सब मिथिलाञ्चलमे बहुत ज्यादा प्यार देबै धीरजके। आओर इएह आशा करै छी कि आबऽवला रामलाल 2, यानि कि रामलाल जीके जे सुपुत्र जी छथिन धीरज भाई, हुनका अहाँ सब ढेर सारा प्यार आशीर्वाद देबै आओर रामलाल जीके जिखाई उनको से ज़्यादा प्यार दियौ, कियाकि तऽ हिनकर पप्पाके बहुत ज़्यादा योगदान छै मिथिलाञ्चलमे। तऽ ताहि दुआरे हिनका बहुत ही ज़्यादा प्यार दऽ कऽ, आशीर्वाद दऽ कऽ अहाँ सब अगाडि बढ़ा दियौ। जय मिथिला, जय मैथिल।